5 साल में मुखिया जी की सब काज केलथि? तऽ हमरा सबके मुखिया जी की करता? खटबै लए लऽ जाइ छथि तऽ जे उचित बोनि होइ छै से बोनि दै छथि। कथी मनरेगा वाला में? मनरेगा वाला मे। आओर हमरा सबके की देलथि हन? कोठे वाला के कोठा देलखिन हँ, धने वाला के धन देलखिन हँ, रुपैआ वाला के रुपैआ देलखिन हँ, आ छुच्छे सरकार मोदी जे कहलखिन छुच्छे नून रोटी खाइ लए। अहाँके नहि भेटलै घर तर लए पैसा? नहि, हमरा तऽ बूढ़ भऽ गेलहुँ, हमरा तऽ 12टा नाति नातिन पोता पोती, हमरा के देत? हम तऽ अपने सीना धुनि कऽ कोठा बनेलहुँ। आ पैखाना सब बनेने छियै? गै माय, हमरा टाइल बैसल यऽ पैखानामे। मुखिया जी नहि देलथि? किया देत? हमरा अपने से बेटा अछि। मुखिया जी लग गेल रहियनि कि नहि, कोनो दिक्कत होइ छलै तऽ कहल? अशोक साहु लग बाप रे बैसल कुर्सी देलक, आगवे दूध के चाह देलक। एते इज्जत करै छै? हँ, आ धिपला धिपला सिंघाड़ा देलक, मुँहो पाकि गेल। देखियौ, ई कटाक्ष जे छै से सुनि कऽ अहाँ सबके पता लागि सकैए जे कतेक ओ इज्जत केने हेथिन या गेलखिन तऽ कोन तरहक व्यवहार भेल हेतनि हिनका साथ। जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररके चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जीमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रमके लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिलाके झंझारपुर प्रखण्डके लोहना दक्षिणी पंचायत। लोहना दक्षिणी पंचायतके ई लालगंज गाँव छै आओर ई वार्ड नंबर 5 6 के लोक एतऽ हमरा सब संगे छथि। हिनका सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे पछिला 5 सालमे अशोक साहू जे छथि से कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ आओर सरकार द्वारा जे योजना सब छै तकर कतेक लाभ हिनका सब तक ओ पहुँचा पेलखिन हँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूबपर देख रहल छी, यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर जे लोकनि फेसबुकपर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक आओर शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी आओर पूछै छियनि जे की की काज केलखिन हँ मुखिया जी। की नाम छै चाची अहाँके? हमर नाम छै सुधीरा देवी। अथी अशोक साहु मुखियाके घर जे खसि पड़ल तऽ पानि मांगऽ गेलियै तऽ तती जोरसँ फटकारलक कि नहि तऽ देवालेमे सटि गेलियै। अहाँके तऽ मुखिया बना देलहुँ आ बदलहुँ तऽ हम सटकि गेलहुँ देवालमे। आ नल जे देलकै तऽ ओकर पानिके विकास देबै ने अहाँ, तऽ पानिके विकास कतऽ जेतै? पानिके विकास कतऽ जेतै? नल दऽ देलियै खाली एना कऽ सिनेमा देखै लए कि पानिओ पिएबै? पब्लिक आत्मा जुड़ेतै, कतऽ नहेतै, कतऽ पानि जेतै, कतऽ बाल बच्चा रहतै, कि कतऽ की कहै छै बर्तन तर्तन मजतै, कतऽ कपड़ा मजतै? कि मुखिया बनि गेलहुँ आ घर भरि लेलहुँ आ पब्लिकके की केलियै? तऽ नल जल वाला पाइप सब लागल छै अहाँ सबके? हँ, लागल छै। पानि नहि आबै छै? नहि। एको दिन नहि एलै? एलै, एक दिन 2 दिन एलै। पाइ मांगऽ एलै तऽ लोक कहलकै कि जे बन्द कऽ देबै तऽ कऽ दियौ। पब्लिकके पाइ कतऽसँ एलै गरीब लोकके? कते दिन पहिले लगलै? ई तऽ साल साल लागल अबै छै। 5 साल में मुखिया जी की सब काज केलथि? तऽ हमरा सबके मुखिया जी की करता? खटबै लए लऽ जाइ छथि तऽ जे उचित बोनि होइ छै से बोनि दै छथि। कथी मनरेगा वाला में? मनरेगा वाला मे। आओर हमरा सबके की देलथि हन? कोठे वाला के कोठा देलखिन हँ, धने वाला के धन देलखिन हँ, रुपैआ वाला के रुपैआ देलखिन हँ, आ छुच्छे सरकार मोदी जे कहलखिन छुच्छे नून रोटी खाइ लए। अहाँके नहि भेटलै घर तर लए पैसा? नहि, हमरा तऽ बूढ़ भऽ गेलहुँ, हमरा तऽ 12टा नाति नातिन पोता पोती, हमरा के देत? हम तऽ अपने सीना धुनि कऽ कोठा बनेलहुँ। आ पैखाना सब बनेने छियै? गै माय, हमरा टाइल बैसल यऽ पैखानामे। मुखिया जी नहि देलथि? किया देत? हमरा अपने से बेटा अछि। मुखिया जी लग गेल रहियनि कि नहि, कोनो दिक्कत होइ छलै तऽ कहल? अशोक साहु लग बाप रे बैसल कुर्सी देलक, आगवे दूध के चाह देलक। एते इज्जत करै छै? हँ, आ धिपला धिपला सिंघाड़ा देलक, मुँहो पाकि गेल। देखियौ, ई कटाक्ष जे छै से सुनि कऽ अहाँ सबके पता लागि सकैए जे कतेक ओ इज्जत केने हेथिन या गेलखिन तऽ कोन तरहक व्यवहार भेल हेतनि हिनका साथे। की नाम छै दया अहाँके? फूलो देवी। अहाँके की सब भेटलैए? घर तर लए पाइ भेटलैए? किछु नहि, किछु नहि देलनि हन। अपना नहि देलनि तऽ तिनको बेटोके किछु नहि, इन्दिरा आवास नहि, किछु नहि देलनि हन। तऽ मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 सालमे? किछु नहि केलथि हन। का तऽ देखते छियै, अपना कमा कऽ बनेलक बेटा बेटा घर। तऽ मुखिया जी किछु नहि? नहि, किछु अहाँ सबके एहि टोलमे पोल सब पर लाइट ताइट लागल छै? कतहु किछु नहि। किछु नहि? कतहु नहि। अपना अपना लगौलहुँ, अपना बॉल बत्ती लगेने छी। घरमे पोल पर नहि ने लागल अइ? नहि। नहि। मुखिया जी के कहै नहि छियनि अहाँ सब जाकऽ? की कहबनि मुखिया जी के, थथर भऽ गेलै कहैत। नहि सुनै छथिन? नहि। वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? नहि। नहि? नहि। किया, फॉर्म तॉर्म भरने नहि छियै? फारम भरि कऽ की करबै? एक बेर 2 बेर वार्डके देलियनि खाता नम्बर, की कहै छै, आधार कार्डके जेरॉक्स, ओ वार्डो नम्बर नहि कतहु किछु देलनि। एक बेर पंचायत भवनमे वएह मुखिया बैठलखिन, तब देलखिन, कहलखिन जे 6000 साथी 10,000के रुपैआ औतै। कोनो संस्थाके छियै, 10,000 रुपैआ औतै। नहि भेटलै। ओहो फार्म दऽ देलनि, खाता नंबर दऽ देलनि, फार्म दऽ देलनि, आधार कार्डके नहि देलनि, किछो नहि। पतिके 5000 टाका? 5000 नहि, 500 रुपैओ लेलक जे बाथरूमके पाइ दिया दै छी। नहि। के लेलथि 500 रुपैआ? हैया ई पासी बैगनीवला लिलियाके घरवला। के छथिन ओ? की नाम छै? वार्ड मेंबर छथिन? हँ हँ हँ। 500 टका घूस लेलथि? हँ, जे हमरा दिअ, हम अहाँके से बाथरूमके पाइ पैसा दिया दिया देब। देब। नहि दिएलथि? नहि नहि। अहाँके की नाम छै दाइ? अहाँके भेटलै आ पाइ ताइ घर बनबै लए? नहि, 2 साल उठा पाइ नहि दैया, पाइ नहि दैया, उठा लऽ लैया, पाइ नहि दैया। मुखिया जी के नहि कहलियनि? मुखिया जी तऽ 3 बेर देलियनि, एको बेर सुनबा एको बेर नहि सुनलक? एको बेर। देख सकै छियै कोन तरहक उमर छनि हिनकर, आ ताहिके बावजूद जे छै से जे आक्रोश छनि या जे बात छनि से बाजि रहल छथि। ओ जे मुखिया जी लग गेलियनि पर काज किछु नहि केलथि। है की नाम छै काकी अहाँके? अनार देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 सालमे? हमरा तऽ किछु नहि भेल। 6000 रुपैआ जकरा भेलै तकरा। गेलियनि पानि मङ्गै लए, घर चुबैत पानि मङ्गै लए, ई तारा ओ तारा भरल सौँसे पानि। गेलियनि पानि मङ्गै लए, हमरा कहलक यै पानि तानि नहि हैत। पानि किया देब? 6000 लेब कि पानि लेब? कतऽ गेल 6000, कतऽ गेल पानि? किछो नहि, पानियो नहि भेटलै, किछो नहि, किछो नहि। ताहि दिनसँ टोकबो करै छियनि तऽ जाइ छथि ओम्हर, घुमि जाइ छथि ओम्हर। किया बातो करता तऽ की हुनका कहबनि गे? हमर पोता खटि कऽ, गरीब लोक छी, आँय, आ देखू गऽ हमर घर जे चुबैया खपराके घर, आ तखन गरीब लोक माटि काटि कऽ हमर पोता ओतेक हरान भेल, मेहनति केलक, से पाइ नहि वार्ड देलक। कतऽ माटि काटऽके काज? एहि धारमे। तकर पाइ नहि भेटलै? नहि देलक। वार्डके जे कहऽ गेलियै तऽ फटकारि लेलक, ए सब दिन अहाँ जनमे रहबै तऽ सब दिनक पाइ देत। एहन होइ छै लोकके सैं बेटा सब दिन कमाइ छै बाहरमे तऽ पाइ नहि दै छै यै, दरमाहा काटि लै छै। हम रिंकू देवी, परसौनी उत्तरी पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी छी। समस्त पंचायतवासी के गोर लगैत छी और आगामी 24 तारीख क हम अपन नामांकन करऽ जा रहल छी। समस्त पंचायतवासी सँ नम्र निवेदन करैत छी जे हमरा संग चलि हमरा आशीर्वाद प्रदान करी। धन्यवाद। नहि देलथि तऽ की कहलियै कहबनि मुखिया जी हुनका? के जाकऽ नहि कहलियनि? मुखिया दियबतथिन तऽ दिया देने रहितथिन मुखिया, आ से हम जेबनि आब मुखिया जीके कहै लए। अहाँ कहै छी ने, आब जेबनि कहै लए जे देखियौ तऽ दिअ तऽ पाइ। हमरा की भेलै पाइ? पाइ तऽ आयले हेतै, आ हमरा तऽ नहि भेटलै। वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? हँ, भेटल। भेटै छै 400 हँ, टका भेटल। पैखाना बनेने छियै? ए, कए बेर लिख लिख गेल। चलू ने हमर घर दुआरि देखब कोन नतीजामे हम छी। अखनो एतेक पानि बाड़ीमे कल लग अछि, बुझलियै? मुखिया जी के कोनो सुनवाई नहि छै। कोनो सुनबाह नहि, कोनो सुनबाह नहि, अशोकके कोनो सुनबाह नहि। किछु गोटे आओर छथि, हम हुनका सबसँ आ बात भोट करै छी। तऽ अहाँके हमरासँ लै छै भोट तऽ हमर जाइ छै, से सरकार बुझै छै जे भोट ओकरो अबैया, आ हमरा लिए किछु नहि। अहाँके की नाम छै? फुलकी देवी। कनिक जोरसँ बाजू। फुलकी देवी। की सब काज भेलै मुखिया किछो जी? नहि, मुखिया जी के किछु नहि छै। हमरा आर मरि गेल छै मुखिया जी, श्याम मरि गेल, किछु नहि देलक हन अखन तक। अपनो मरैवला भेलहुँ, 4टा बेटाके नहि किछो भेटल, अपन नहि भेटल, के भेलै? मुखिया मरिए गेलै। मुखिया सरपञ्च हमरा आर लिए कोइ नहि छै। पछिला 5 सालमे कोनो काज नहि कोनो भेलै? काज नहि, किछु साफे नहि हेबे। रोडे पर हमर घर यऽ, देवालो ढाहल छै, देखियौ ने ई साइड से वएह खपरा देल यऽ। पोल सब पर लाइट छै अहाँ सबके टोलमे? नहि छै एहिमे जा। तार देलियै कीन कऽ, तब जाकऽ घरमे लगेलक। पोल सब पर नहि लागल? नहि नहि, किछु नहि। नल जल वाला अहूँ सबके पाइपलाइन गेल छै? ई हँ हँ। जल वाला हँ, पानि आबै छै? नहि, बन्द भऽ गेल छै। बंद भऽ गेल छै। राशन कार्ड छै अहाँके? हँ छै। छै, भेटै छै राशन? आँय? राशन भेटै छै? हँ, अन्न दै छै। अन्न भेटै छै। अन्न भेटै। बाकी आओर कोन कोन योजना मे लाभ भेटलै? घर तर ला पाइ भेटलै? हमरा नहि कहने छियनि, नहि भेटल। दूटा रूम अछि, ओना खसल पड़ल अछि, की करब? जाकऽ कहलियनि नहि मुखिया जी? कहै नहि छियै तऽ कए बेर ने अबै छै, अबै छै, अबै छै तऽ कहब कहब। आब 5 साल भऽ गेलै, नहि देलक। नहि भेटल? नहि, नहि भेटल। कनिए दूर दू रूमके अछि जगह, ओहिमे कहलियै बना दैते तऽ छत बना लैतहुँ अपनोसँ, नहि देलक, नहि देलक। किछु काका सब सेहो छथि, हम हुनको सबसँ बात करब। की नाम है अहाँके? हम एतुका नहि छी। अहाँ नहि छियै? आउ इम्हर आउ। की नाम है अहाँके? रीना देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? कोनो काज नहि, हमरा तऽ आओर खसल पड़ल घर दुआरि अछि। मुखिया जी की देता? तऽ मुखिया जी के कहलियनि नहि जाकऽ? कहै छियनि, कोनो सुनवाहे नहि लगै छनि। कहै छथिन? ओ मजबूत लोक सबके ताकि ताकि कऽ घर दुआरि दै छथिन, इएह बुझियौ ने। अहाँ सबके नहि भेटै छै? नहि। तऽ कते दिन पहिले गेल रहियनि कहऽ लेल? भऽ गेलनि 1 साल करीब। ओएह सब फटकारलखिन, तहियासँ नहि जाइ छियनि हमसब। किया फटकारलखिन? गेल रहियनि कहऽ लए तऽ फटकारलखिन? मतलब टाइम आबै, टाइम औतै तबे ने ककरो घर दुआरि देब। नहि बात सुनलखिन। राशन कार्ड छै अहाँके? नहि, राशनो कार्ड हमरा नहि। तऽ फॉर्म तॉर्म नहि भरने छियै राशन कार्ड? नहि, कहलखिन जे जनगणना हेतै तकर बाद नाम जुड़ायल जायत तब। अच्छा, एखन नहि जुड़तै? नहि। तऽ इम्हर आंगनबाड़ी छै? हँ, आंगनबाड़ी छै। बच्चा सब जाइ छै? हँ, जाइ छै। से खुजल छै एखन कि बंद छै? नहि, एखन बंदे छै। एखन बंद छै। अहाँके की नाम है? हमर नाम छै विभा देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? अहाँके कोन कोन योजना मे लाभ? किछो नहि, नहि 6000 भेटल, नहि ओ पन्नी देलक, नहि घर देलक, किछो नहि। किछो नहि भेटलै? गेलियनि नहि मुखिया जी के कहऽ लेल? कहै लए गेलियनि तऽ ओ अखन ककरो बात नहि मानै छथिन। की बात नहि ककरो मानै छथिन, ओ बजै छथिन। की की कहै छै? ओ बजै छथिन, कहलखिन जब काम होत तब दऽ देब। साउसके नामसँ आयल छलै तऽ ओहो इन्दिरा आवास ओहो तर कऽ देलखिन, दाबि धरलखिन। नहि भेटलै? नहि। काका सब सेहो छथि, हम हुनको सबसँ बात करै छी आओर जानऽके कोशिश करै छी। की नाम छै अहाँके? सैनी मुखिया। की कहै छलियै, की दिक्कत छै? हमरे ई पत्नी छथिन। हमरा तऽ घर तर ने घर भेटल अछि आ ने अहाँके बाथरूम भेटल अइ, ने चापाकल छलै से भेटल अइ। कते आयल रहै, हमरा कोनो चीज देबे नहि केने छथि। हम मुखियो जी जे बेर मुखियामे ठाढ़ भेलथि तऽ हमर समय छथि एगो लक्ष्मी नारायणपुर सकतपुरके एम्हर पड़ै छै, कहलथि जे अहाँके हमर मित्र छियै, अहाँके समैध, हमरा भोट दिअ तऽ हम अहाँके घर देब। आ देलियनि, आ ओहि बेर मुखियामे जीतो गेलथि। आ 4 बेर हुनका गेलियनि हम घरपर कहै लए जे हमरा बीचमे अहाँके चारू कात देखियौ कोठा छै आ बीचमे हमर फुसगर अइ, बुझलियै? आ कहलथि अहाँके ठीक छै, हम जूनमे देब, जूनमे अहाँके भेट जायत। जून होइत होइत अहाँके प्रमुख सेहो बनला मुखियासँ, तब नहि ओ देलथि। आ एहि बेर से फेर ठाढ़ भेलथि, फेर हिनका बादमे ओ मुखिया ठाढ़ भेल अहाँके ई अशोक अशोक साव, अशोक साव सेहो मुखिया ठाढ़ भेलथि, इहो नहि किछो हमरा केलथि, किछु नहि देलथि आइ तक। आ बुझियौ हमर घरके फोटो लेबै ने एखन? नहि, जाकऽ कहलियै? कहलियै, सबटा बात कहै छियै, ओ सुनबे नहि कऽ रहल छै। की कहै छथिन? किछु बजबे नहि ओ करै छै, तऽ औतै तहन, औतै तहन, तऽ की करबै हम? 5 सालसँ समय नहि एलै? नहि तऽ सएह नहि ने एलै। आ हम किछु कऽ नहि रहल छियनि, नहि तऽ हमरो आदमी सब अइ बहुत पटनामे, हम किछो कऽ सकै छियनि सबटाके। मनरेगा वाला काज सब भेलै कि नहि इम्हर? नहि, मनरेगा वाला काज सब किछु नहि भेलै। नहि। इम्हर नल जल वाला पाइप कतऽ लागल? नंबर नल जल वाला नल कतऽ लागल? ओ अपन अपन अंगनामे लगौने छै सब के अंगने अंगने। हँ, अहाँके अगिला छठिमे घाट बनबै छलै लड़का सब, 3 जगह पाइप कटा गेलै अथीसँ छिलैत कालमे। से कहलियनि वार्डके आ हुनको कहलियनि मुखियाके जे अहाँ पाइप द्वारा अथी कऽ दियौ, ओहिमे कनेक्शन अहाँ एतेक गो काटि कऽ लगा दियौ, आ मशीन छै चौके पर, चालू करियौ, पानि औतै। किया सुनतै? सहयोगीसँ कहबनि कनि पोल दिस सेहो देखा देतथि जे जनता जे कहि रहल अछि पोल पर लाइट नहि लागल अछि, तऽ ओ सही छै जे पोल पर लाइट नहि लागल छै। आओर नल जल वला नलके कोशिश सेहो करै छी चलि कऽ जे कतऽ नल लागल छनि ओतऽ जाकऽ देखियै जे नल जलके की स्थिति छै। तऽ अपने सब सुनलियै जे एतुका जनता जे कहलथि, चाहे ओ नल जलके स्थिति होइ या पोल पर लाइट लगबऽके बात होइ, कतेक काज केने छथि मुखिया जी से अहाँ सबके सामने अछि आओर लगातार जे जनता कहि रहल छथि, चाहे जे काज भेल छै, अगर कोनो कोनो पंचायतमे जा रहल छी, अगर ओतऽ पैखाना बनबऽ लए पैसा भेटल छै तऽ जनता कहि रहल अछि जे भेटल छै, आओर अगर नहि भेटल छै, आ घरके स्थिति सेहो अपने सब देख रहल छियै जे घरके जे स्थिति छै, चाहे ओ प्रधानमंत्री आवास योजनामे घर भेटऽके बात होइ, सेहो अपने सब देखे रहल छियै जे कोन स्थिति छै। आओर इएह टा पंचायत नहि, अमूमन हर पंचायतके जे छै इएह स्थिति अछि, आओर सभक सामने अछि घरके स्थिति लगभग। आओर पोलपर लाइटके सेहो देखाइए देलहुँ हेँ। नल जलके जे स्थिति छै सेहो वएह छै जे नल लागल अछि, मुदा पानि जल जे छै से कतहु भी नहि आबि रहल अछि। आओर लगातार जनप्रतिनिधि सब कतेक काज कऽ रहल छथि 5 साल या 10 सालके कार्यकालमे, से लऽ कऽ अहाँ सबके सोझा आबि रहल छी हर अलग अलग पंचायतसँ, अलग अलग गाँवसँ। तऽ चलू फेर कोनो नव पंचायत, नव गाँवमे चलै छी, नव लोक सब सङ्ग हुनकर सबके दिक्कत लऽ कऽ अहाँ सबके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, लोहना, झंझारपुर, मधुबनी।